सावन का दूसरा मंगलवार अगर कहें तो मंगलवार के दिन अभी हम मधुबनी के संकट मोचन हनुमान जी मंदिर के कैंपस में हैं। और आप देख सकते हैं जो प्रत्येक मंगलवार को यहाँ पर जो एक श्रद्धा है, भक्तों का आस्था है, विश्वास है, प्रत्येक मंगलवार को यहाँ पर लोग हजारों की संख्या में शहर में जुटते हैं। बता दें कि यह स्थान मंगरौनी के जाने वाली सड़क के ठीक बाईं ओर आप देखिएगा संकट मोचन हनुमान जी का मंदिर है। और यहाँ पर एक कहें तो शहर के बीच में ही यह स्थान है और यहाँ पर लोग दूर दूर से पहुँचते हैं। भगवान का यह आस्था और यह विश्वास जो है सो सभी जितने भी भक्त हैं सभी के मन में है। आइए हम आपको थोड़ा दिखाएंगे अंदर और पूरा भगवान का जो प्रतिमा है वो भी दिखाएंगे। और यहाँ पर भक्तों का एक साथ जमावड़ा और साथ ही साथ अभी फुललोरी का समय चल रहा है। फुललोरी के समय में खास करके मैथिलानी जो होती हैं, वो जितने भी नवविवाहिता मैथिलानी होती हैं वो फुललोरी करते हैं। और ये मिथिला का एक कहें तो श्रृंगार का बहुत बड़ा एक पर्व माना जाता है। श्रृंगार युक्त पर्व है। इसमें नव दुल्हन जितने भी होते हैं वो सजते हैं, संवरते हैं और अपने फूलों से डाला को सजाते हैं। इसमें टेमी दागना एक प्रथा होता है, बहुत सारी प्रथा होता है। मैं यहाँ पे कुछ जो है उनसे भी दिखाऊंगा। सबसे पहले आपको मैं हनुमान जी का दर्शन करवा दूं, कहूंगा सहयोगी को थोड़ा दिखा देंगे आपको हनुमान जी का पूरा प्रतिमा प्रतिमा आप देखेंगे। और भगवान का यहाँ पे दूर दूर से भक्त आते हैं और भगवान का जो है सो एक कहें लोगों का जो आस्था है वो यहाँ पे दिखने को मिलता है। आइए हम कुछ जो यहाँ पे और यहाँ पर जो फुललोढ़ी में फुललोढ़ी क्यों होता है, कैसे मनाती हैं, तो मैथिलानी है, इनसे बातें करेंगे। की नाम छै? सपना। सपना जी, फुललोढ़ी कऽ रहल छियै आइ। अहाँके फुललोढ़ी के कतेक दिन भेलै? आइ 10वां दिन छै। 10वां दिन छै। अच्छा, ई फुललोढ़ी के विध मिथिले में मानल जाइ छै और किएक जरूरी छै? बेसिकली फुललोरी जे छै सीताजी करे केने छलखिन हेँ, रामजी जहन आयल छलखिन हेँ धान आ जनकपुर, तऽ ताहि दुआरे जनकपुर मिथिलेमे छै, ताहि दुआरे मिथिलेमे होइ छै फुललोरी। अच्छा, एना एकटा मानल जाइ छै जे एकरा श्रृंगार के पर्व सेहो कहल जाइ छै। एहिमे जेना अहूँ पूरा सजल छै और देख सकै छी जे सपना जी सेहो पूरा सजल छथिन और नवदुल्हन के ई बहुत पैघ पर्व मानल जाइ छै। एहिमे टेमी सेहो दागल जाइ छै। की होइ छै? टेमी, टेमी के मम्मी बतेती। किएक दागल जाइ छै चाची टेमी? नव विवाहिता के जे छै ने से ई एकटा मतलब मने शुभ कार्य होइ छै। ओहिसँ संकेत ई होइ छै जे कि मने शुभ हेबाक चाही। तऽ ओ ई ई विध नव विवाहिता ही के होइ छै, सबके नहि होइ छै। ओहोमे अपने मिथिला मे होइ छै। मिथिले मे होइ छै। जी जी। अच्छा, ई फूल लोढ़नाइ मे सब तरह के फूल के सजबै छियै और तकर बाद अहाँके ई फूल जहन बासी भऽ जाइ छै तऽ फेर की करै छियै? फेंक दै छियै? नहि, फेक नहि दै छनि। ई माता विषहरा के चढ़ै छनि। विषहरा के? विषहरा के चढ़ै छनि या बसिया फूल से हुनकर पूजा होइ छनि, दूध लावा से पूजा होइ छनि। मतलब ई सबटा फूल के अहाँ एक साथ जोगा के अखन राखैत हेबै और 15 दिन बाद जे होइ छै जेना मैना पंचमी। प्रत्येक दिन हुनकर पूजा होइ छनि और जाहि दिन मतलब मधुश्रावणी हेतै ओहिसँ एक दिन पहिले सबटा फेर विसर्जन हेतनि आ फेरसँ पुनः ओहिना व्यवस्था हेतनि मधुश्रावणी से एक दिन पहिले साँझमे आ फेर ओहिके प्रात भेने मधुश्रावणी दिन फेरसँ ओहि चीज अहिना पूजा हेतनि जहिना मने कतेक दिन तक चलै छै ई फुललोढ़ी? ई 15 दिन तक। 15 दिन 15 तक 15 चलै छै। दिन मतलब तक चलै। पंचमी जे शुरुआत होइ छै तहिया से लऽ कऽ अगिला पंचमी तक? अगिला पंचमी तक छै। अथी नहि, अगिला पंचमी नहि, मधुश्रावणी तक। पंचमी से शुरू होइ छै और मधुश्रावणी। 14 अथी पूजा, 15 दिन अथी होइ छै। 14? सोपल जाइ छै। 15 दिन। आ एहि बेर छै 12 पूजा, 13 दिन टेमी पड़तै। जतेक भी अगर मिथिला के नवविवाहिता छी तऽ अहूँ सब अगर फुललोढ़ी कऽ रहल हैब तऽ ठीके छै, नहि तऽ जे नहि केने छी, जे सीखऽ चाहै छी, तऽ जेनाकि चाची बतेलखिन अहाँ सब देख सकै छियै। और डिस्प्ले पर अगर हम देखाबी तऽ एक साथ बहुत रास इम्हरो कहबनि कनि घुमा के देखा देता, बहुत रास अहाँके मैथिलानी सब छथिन जे फुललोढ़ी कऽ रहल छथिन। ई खबर एटीएम न्यूज मिथिला के माध्यम से एहि दुआरे हम देखा रहल छी जे कतौ ने कतौ मिथिला के जे धरोहर छै, जे संस्कृति छै, जे संस्कार छै, से दिन प्रतिदिन अगर कही तऽ एक एकटा व्यक्ति के ई भार छनि जे एहिके केना बचाबी। तऽ विशेष अपनो सब विचार कमेंट बॉक्स में लिख देब और वीडियो के शेयर जरूर कर देब। एना यदि अपनो सब संकट मोचन हनुमान जी मंदिर के दर्शन नहीं केने छी तऽ एक बेर निश्चित रूप से पधारू। मंगरौनी जाय वाला रोड में, रोड के ठीक बायां तरफ मंदिर छनि।